अखनी जे है हाँ 6 महीना जे हाल रोजगार हमर बंद है का बुझलियै चलो ना तो नहिरे ओहिला ना लऽ जाइ छी कि नहिरा बैठ कऽ खाइ हाँ किया किया केनाहितो भेलै तऽ अपन सासुर भेलै आ यहाँ के नहिरा भेल और तऽ ओतऽ ऐसे पर भी जे अपना मिथिलांचल में दामाद के लोग बड मानदान करै छै हाँ हाँ तब ने उ गाना जे हिट भेल रहै हाँ हमरा सासुर में बारा मानदान होइया यौ मिनते मिनते सेकंड सेकंड पर जलपान होइया हमरा सासुर में बारा मानदान होइया बुझियौ कि मिलियन में गीत गायल रहै आइ सही बात है आ नीके तो कहने है कि ससुरा में बड़ मानदान होइया अरे मिथिलांचल में दामाद के बेटो से बढ़ के लोग मानै छै तें दुआरे आब 6 महीना जे है ओतै पर बैस कऽ खेबै बुझलियै हाँ, हाँ। 9 तरुआ 6 भुजुआ तर तर कऽ देथिन आ ओतै पर जे है दुनू प्राणी रहब आ खायब देखियौ। नीक जकाँ देखिए तरुआ बघरुआ तो बात की बात है नमक के रोटी देते एते दिन जे बैठ के खेबै तो जे है जुट जे है खेत से खा के रहब आ ओनाहितो हम्म, अपना घर पर जे खेबै हम्म। तऽ मछली खेबै तऽ फेर जे है अहाँके एक सप्ताह के बाद जे है कोनो विषय पर ध्यान जायत लेकिन सासुर में दोसरे तेसरे बनैत रहे मुर्गा रे मछली रे अंडा रे है ना बियाह क के आयल जे रहे हमर भौजाई देखल एहन लिक लिक रहे आ खा पी के धऽ के मोटा गेल है तें दुआरे आ खाली खस्सी के मांस लबैत रहे छै कहैत रहे छै मुर्गा सब नहीं खाइ छी देखियौ से देखियौ अहाँ नहिरा जाइ छी हम्म, तऽ यहाँ समझा देबै ओतऽ पर है ना सरोजनी के या सार के हम्म, जे हमरा जे है सोम के अंडा मंगल के जे है मुर्गा आ बुध के खस्सी के मांस आ बृहस्पति के खस्सी के पचौनी बुझलियै हमरा जे है देतै अच्छा ठीक है हम कहि देबै बुझलियै हम्म, आ तरुआ बघरुआ जे है हम्म। मात्र 2 दिन खेबै शनि आ रवि बुझलियै हम दू तऽ दिन कहै छी तऽ ज्यादा से ज्यादा अहाँके 1 महीना खियतै एना कऽ कऽ तरुआ बघरुआ आ मीठ मसला आ तकर बाद जे दालि भात चटनी देतै तऽ अहाँ नहि खेबै आइ केहन बात कहै छी का आइ ओतऽ के हम दमाद होबै हम पाहुन छियै तऽ केना खेबै चटनी अरे, भात एते दिन बैठ जेबै तऽ कहाँ से देत कहाँ से देत एते दिन बुझियौ रे तऽ हम तऽ मुसीबते ने बैठबै आइ चल चलू यहाँ गली में शॉर्टकट होते चलू वहीं जम छै चल ये छोटकी हां दीदी ये सवेरे सकाल लकड़ी तोड़ लिया किया कि देखै छियै गैस सैद गेल है ताहि दुआरे चूल्हा पर खाना बनाबे पड़तै बुझलियै अरे तोरे तऽ छी हाँ सारा सवेरे सकाल ओरियान भऽ जाय तऽ ठीक रहै है ताहि जाय दुनू दियादनी सवेरे सकाल खाना पीना बना ले आ ओना ओ सीरियल के समय भऽ जाइ है काल्हि कोना सीरियल नहि देखली मोबाइल पर दीदी कनि घर के काम काज के चक्कर में कते गर्दा उड़ाबै छियै की कहै छियै पानी नहि छिटलियै ताहि दुआरे गर्दा उड़ रहल छिट देते से नहि अच्छा हुआ ना जल्दी जल्दी जे काम हो से कर ना जेना लगे खाली घर अंगना घिनाइले रह दिए नहीं साफ सुथरा करिए हां तऽ करती ने देखते देखते पूरा गर्दे जते बाहर ने कुछ रहते घर बिछना गंदा होय है हाँ तो की करबै माटी के घर में के तऽ माटिए वाला शरीर रखे पड़त हाँ फसलेटी नहीं राखू जल्दी जल्दी लकड़ी तोड़ू तोरे तऽ छी अहाँ लेकिन काम काज में बड़ा लेजी करैत रहै छियै ताहि दुआरे हमरा मन नहि करे साथे रहै के मन करे साथे नहि रहती अलग भऽ जेती रह हां इनका तऽ अलगे रहे के मन छै तऽ कला ने 10 गो बहाना लगै हाँ चुप हो जादे नहीं बाजू जल्दी जल्दी लकड़ी तोड़ लाओ ने से देखिए सवेरे सकाल तोड़ कर के धो लै छी तऽ रात के दुनिया के मच्छर हुलके लागे है मन नहीं करत रहे है खाना पीना बनावे के रात भर जाए तऽ की करबै धुआं कऽ देबै यौ साला साहेब आ भौजी गोर लगै छी गोर लगै छी खुश रहू खुश रहू गोर लगै छै भौजी आ ठीक छै ना ठीक छियै की अच्छा बात की भौजी गोर लगै छै खुश रहू अचानक चलि एलियै एको बेर फोन छोटकी भौजी प्रणाम हां नीक रह अरे भौजी हाल। नहीं रो लोग अबै छै तऽ फोन तोन कऽ के अबै छै अरे ना है तऽ अपन घर द्वार में जब मन तब आबै छै अहाँ दुआ गेलियै हन लिअ धिया पुता छी खाइ लू अपन धिया पुता जकाँ अहाँ लागै छी यौ पाहुन बताइ छी तऽ खाय पिए वाला सामान तऽ लऽ के नहि एबै आ ई कथी गुड्डा लऽ के एलियै राखू अहाँके छोटकी बहू भौजी के एखन धिया-पुता छोटकी नहि भौजी भेल, लेलियै चलायब। हँ ई बेचारी गुड़िया नहीं तऽ लगै है ना छोटकी भौजी गुड़िया एते से खायब। खेलतै हल गुड़िया जरे खेलै छी हलिया एहिमे जिलेबी है आ मुरही है क ताहि बुझली दुआरे रस चुतेलक हँ हाँ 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 अरे ओते नहि लेलकै आधा किलो लेने छियै ने रहथिन कि चलि जाइ देखी बुझियौ। तऽ कि हम बात आइए। बदलाबि तऽ ये भौजी अहाँ आबिते मातरा मुँह झरका रहली हन। आँय? मुँह नहि झरकाबै छी, पूछै छी। एतऽ पर अहाँके 6 महीना हम रहै लए एलियै। हाँ। 6 महीना। पहिले अहाँ यहाँ अनाज कम हो गेल। ए गे दैया, गे दैया। बैसू। ओनाहु गैस नहि है, छोटकी गैस खत्म है। आ एकरा सबके की मन है कि 6 महीना एकरा दुनू प्राणी के जेना लगे को को के देबै आ अपना बैठ के यहाँ खोइते। दीदी अनाज खत्म हो गेलै तऽ नहि तऽ दौड़ल मुँह उठाबे चलि चुपू आबी। ने ये एते आसानी से 6 महीना रह देबै? आइ खाली देखियौ ने आगे आगे की करै छियै। चलथिन। यौ पाहुन, यौ केना केना खाइले है यौ? गोर हाथ की दबा भेल? देतै एखनी खा लेबै। थाकल छी हम। बुझियौ। आराम करे दिअ। आइयो जेना बुझाइ छै कि महा सेठ के बेटा छियै, आबते अरड़ि गेली। बुझियौ। केहन बात कहि देली। सासुर में एहन बात अहाँ कहै छी तऽ आँय, ई कोन बात भेल? ई कोन बात भेल? तू के बात? तऽ बोलैया। जा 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 ये पाहुन। हाँ, भैया गोर लगै छै भैया। नीक रहू, नीक रहू, नीक रहू। गोर लगै छी भाईजी। नीक रहू नेभान। गोर लगै। कखनी एलियै का? अखने आबिते छी। बुझियौ तऽ एक बार फोनो नहि केलियै। फोन तऽ करे के चाही ना। बुझियौ, अपना अथी करबै तऽ फोन करबै। कोन तोहर बहिन आ बहिनो 6 महीना खातिर अयलौ हँ, कोठी में भरि देले छी अनाज, ओनाहु गैस सधल हो। तोरा की बुझाइ हो कि हम दाइ नौरी बनि के एकरा सेवा सत्कार करबो? हमरा बुते नहीं होतो। चुप कर। तू बना के देबी, छोटकी बना के देते। जहिया तक रहते तहिया तक रहे दी हमरा बहिन बहिनो के, बुझ गेली ना? आ भाईजी, बलको बना के। कथी हम ओकर नौकर छियै? हैं? हम दियादनी। छोटकी मुंह बड़ी बात नहीं बाजू। आ, भैया। हाँ मेहमान। पंखा घर में ठीक है ना? एकदम ठीक है। अरे यहाँ के जत्ता में दूटा रूम है, एकटा चौकी है, कतो अहाँ आराम से रह अरे सकै छी, वाह, सुति सकै छी। बुझली है। खुश रहो, खुश रहो। बाबूजी, गोर लगै छी। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। गोर लगै छी। कखन एलियै? अखने टेम्पू से उतरते छी तऽ। बुझल बुझल। तऽ हमरा तऽ फोनो नहि कबार केलू कि हम अबै छियै तऽ नाश्ता पानी मंगवा अरे के रखतियै बाबू, नहीं एडवांस में। समझलू, आवे के उम्मीद में नहीं छलियै हम। होटल में जे काम करै छलहुँ ना दमाद, तऽ देखै सुनै छियै कि गैस तैस नहि मिलै छै, नहि भराइ छै, आबे बड़ा के भऽ गेलै। उम्मीद नहीं छलै हँ। हाँ, ताहि दुआरे। अकेला चलि एलियै। बुढ़वा बुढ़ौरा कहि के बेटी के जे बजा लै छथिन घड़ी घड़ी, कथी है तऽ धर्मशाला। ई पहुनमा काम काज करे नहीं है। कहाँ दिन गैस खत्म भऽ गेलै है, गैस खत्म भेलै तब अयलै है। तऽ हिनका कहैके मतलब की है? एकरा दुनू प्राणी के बैठ के खियेथिन? खिएबै नहि, खिएबै नहि। हमर बेटी जमा है, अहाँके किया करेज फटे है? पैसा हम ना खर्चा करबै। करेज फटतै नहि, करेज हिनका फटतै। हिनका my बाप से मांगे के छियै। कऽ के देतनि? एना बोलै के छथिन। कऽ के देतनि? हिनको हमरा तऽ आबै बुते छनि भाय। हमरा बुते नहि होतै। भाई तू जा दे बिलकुल निकाल मेहमान दाई, चल। हाँ, चल बैठा, खाना पीना खियाबो। बैठा, चल अंदर, चल। अंदर चल, खाना पीना खियाबो। ए, जल्दी चाय बनाओ। बाबूजी। जल्दी नाव बनाओ। काली गाय के माल जाल के देखिए वहां कुटी सानी लगा। हाँ, देखे देखो, चल। चल तो मेहमान के खाना पीना खियाबो। ई बुढ़वा केना रही से बोल के गेलै, जेना पर चावल बना हमरा लग बुढ़वा के बाप के नौकर सुनू छियै। ने, रहे ला अयलै हन, रहे दिए ने, कोनो बात नहि। एकरा तेहन के उछन्नर करबै, तेहन के उछन्नर करबै कि अपने भागि जेतै। सच में कहै छी। बोले से कोनो फायदा नहीं है। देखने छियै, बापो एक तार पर नोचे है, बेटो एक तार पर बेटो नोचे। ओने है। तऽ दुनू के नोचे दियौ। आगे आगे देखियौ हम की करै छियै एकरा साथ। आउ मेहमान। आब आउ। भैया, आब अखनी। बुझियौ। भरि पेट भोजन केलौ ना? सोयाबीने के तरकारी अहाँ खुआ देली। अरे की करबै, जे घर में बनल छै नमक रोटी खा ली। हाँ, तऽ की भऽ गेल? हाथ में अभी फँसि खाना तऽ गेल। मुर्गा मछली लाबी। कहली कि हम जाइ छी कम काम काज पर, गर्मी के समय है, हाँ। दुनू प्राणी एते पर आराम करू। हो हाँ, भैया, हाँ, ओनी सही हाथ हमरा लग बड़ी ने है। बहुते दिन भऽ गेल अरे बड़ी जे कभी खाइला। से बड़ी लऽ लेबो, समोसा लऽ लेबो। इएह दुआरे अहाँ एली हँ तऽ परो। देखी तऽ भाई तऽ कहू नहि। आँय? सस्ता सामान किया कहै छियै? महंगा कहियौ ना। खस्सी के पचौनी नेने आयब साँझ। पचौनी खेबै? हाँ, हाँ। अच्छा ठीक है, काम पर से लौटबै ने तऽ पचौनी हम लऽ दुनू ठीक प्राणी है। आराम करू, आराम करू दुनू प्राणी, अबै छी हम। हाँ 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 आली। ई, कथी होई अहाँ? होई नहि, आरो घुस थाकल हमरा छी सुतऽ हम। दू। थाकल छी। हम अपन यहाँ से ज्यादा थाकल छी। हाँ, देखी तऽ मतबा देखते कोई तऽ की कहत, हटि कऽ सुते हैं। बुझियौ, अपना सेवा सुतल छी का? आँय, कोनो दोसर में सुतल छी हम? ये छोटकी, ये देखियौ ने, दुनू प्राणी लगल शर्ट लगैले है। ओहि तऽ दीदी। बाप रे बाप, शौक से तऽ आना रे दुनू प्राणी। अरे एनते साँझ सुते के छौ तऽ अपना रहिते रह अपना देखी, घर देखी, दुआर। देखी, लाज आ लाज नहि लिहाज लगे। नहि होय बुझौ तऽ बाबू एते भाई एते निर्लज दुनू प्राणी। हाँ। तऽ कहै छी की, हुनमा के देह पर पानी धऽ दियौ की? चल। हाँ हाँ। लाइट में पानी देखी। बुझ देख देख हाथ देख हाथ ई अरे तोरी बहिन बुझा बुझा कि मौगी जे हमरा पेंडे में पेशाब कऽ देलक आय गै गै झल्ली गै की भेल हट वट की भेल एना एना तू क्या केला गै एना तू क्या केला कथी केलियै हम बुझा ये मौगी देखी तो ओछाना मुइ देली तू देखी तो देखी तो हमर पूरा पैंट तो भीज गेल अरे तोरी बहिन बुझा हमर साड़ी से भीज गेलै हमर साड़ी से भीजल है ये गे ध्यान नहीं रहे जे हमरा अथी निकास बारी करे के जाके हैं आय अचरा हमर भीज गेलै बुझी आय हम कहाँ मुतलियै हमरा बुझा हम मुति देने होबै फेर बननाव लगल लगबे तू फेर बननाव लगबे केना ई भऽ गेलै तऽ हमरा ध्यान रहे कखनी होगा कखनी मुंह तब से हाँ, तऽ हमरा ध्यान रहे रहे। मुँह जलही हाँ। हमर पैंट तो भीज गेल अहाँ मुत न होबै लोग सब की कहते नमहर मुँह जल के पैंट में हमरा अपने पूरा साड़ी भीज गेल देखता अच्छा छोड़ो छोड़ो पूरा सीख साड़ी जेतै भेजा देने का ये भौजी ओ देखियो गलती इंसाने से होय है का अरे हम की भौजी से साड़ी मांग लेती का खाली दूसरा के- साड़ी पहन के सुत रहती कहबी तो जान नहीं जेते वो जान नहीं बात कहै जेते छी, जान की नहीं कहते का ठीक जो छन घिना देलके हैं मैं जानिम तोरे का तो खींचेला ठीक है एहि दुआरे सुत सुत आराम से सुतो सुतो बाप रे बाप ठीक है सुत रहो थाकल मारल ठीक है आराम करू केताय केताय गे केते निर्लज है पर चट्टाय कुत्ता कमीना है पानियो धऽ देलियै तैयो देखियौ पानियो धऽ देलियै तभियो ने दुनू घैयर गेलै बुझियौ तऽ आँय रुकू ये रे छोटकी हाँ दीदी हम कबाछ लऽ के आबै छी आ दुनू के कबाछ लगा दै छी तकर बाद तऽ अपने भऽ गेलै ठीक है हम जाय लऽ के आबै छी लेके आई थी जल्दी केना सुतल है भस्मासुर के नियन कखनी गेलै दीदी अयबो नहि खेलै अभी तक लाके लेके ये कतऽ जेबै तोरे में समय लागि गेलै रुकू दुनू के लगा दै छी आब छिनी ला अहाँ के ओहि शर्ट के अंदर देखी ना शर्ट के अंदर पूरा घुसैती ना हाँ आब देखबै दुनू बमोच के नहि भागलै तऽ हमर नाम बदलि देबै चल ये कथी भऽ गेलै खुजलाइ लागल हमरा जानो ई भीतरी कपड़ा पहिर लेली ना ताहि पर खुजलाइ लागल हे मौगी आय कहीं इन्फेक्शन तऽ नहि भऽ गेलै ओ पानी से हाँ सही बात आय। कहै छै जानो मुँह तुह से इन्फेक्शन तऽ भऽ गेल कि कुछ भऽ गेल ये माय गे ये हमरा बड़ खुजलाइ लागल आह, बैठ बैठ बाप रे बाप रे बाप हाँ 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 आ जा बाप रे कथी भऽ गेल के दौड़ै छै तेना होइ छै ये बुझाइ छै हियाँ से हियाँ दौड़ कऽ खुजलाइ लागलै बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप बाप रे बाप रे ये ये की भऽ गेलै ये बाप रे ये माय गे ये बाप रे बाप रे ये माय गे ये एक छू नहीं है बाप रे ये हमर पाला खुजलाइ रे छोटकी कबाछ अपन काम करि गेलै दुनू प्राणी के कोनो केना नाच करे करे देथिन कनी देर तब मजा आयत करे ये हमरा खुजला देलौ ये बाप रे या या देखियौ ये देखियौ ये कबाछ लगा देलकै अपना सबके लगा देलकै ये। भगावे के चलते देखियौ। भगावे के चलते कबाछ देखै सही छियै बात है तब दुनू मौगी के घर बंद कऽ लेने की हाँ हाँ देखियौ आब ये तो हम एक मिनट नहीं रुकब एक मिनट नहीं रुकब लिया झोरा चलू एतऽ से। चलू एतऽ से रुकू ना भैया के आबे दे ना बाप के आबे दियौ ना अरे बाप रे हाय भैया भौजी कथी के एते आबा बाप, आबा। चल चल आबा कन। हम हम आब खाना हाँ ना, आओ, नमहान। हाँ। जा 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 की जा भेलै? नमहान। नहीं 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 हम नहीं रहब बुझलियै अहाँ सबके दामाद के रखे के औकात नहीं है जा जा औकात नहीं है दामाद के रखे आइ हम के बच्ची के कहि देलियै हन, खस्सी मरबा के मांस लऽ के तऽ दू हाँ, किलो हम जा। कहलियै कि हमर बहिन बहिनो आयल है आ चलि जेबै तऽ फेर के खेतै कर अरे मांस अपने खाओ अपने खाओ जा आइ, जा जा जा। हमरा किया भेलै एना अगुआ किया है किया पाहुन जाइ है किया दाइ जाइ है पहिले जाइ छी दाइ शरम नहि लगैया एते बेशर्मी भऽ गेली कैदी सीधे मुँह तऽ हम चलि जेती आई हमरा साई के कबाछ लगा देले हमरा कबाछ लगा देले हैया रे देखै छियै कते झूठ बाजै है कते झूठ बाजै हमरा के पेट में से निकल हमरा साई के पेट में से निकल दुनू ओए के लगेली हमर बेटी के के लगेली है अहाँ लगेली अहाँ लगेली कबाब छै ने बाबूजी हाँ। पानियो बुझाइ यहाँ सब उझल देलक अपने छलै। मुँह ले दैया के दैया अपने यहाँ सब पानी उझल देलक छै छोना पत्ते पानी छला कहै छै हम सब बजे के जन मुता गेला लेकिन पानी लड़की कबाब देखी धऽ तोर देलक। घर वाली है तो जर के भावो ई लड़की की कह रही है देखै छी केहन किरदानी करे छै ताहि दुआरे हम दुनू नहि घर रहब, महिना हम करे छै। हाय चल मौगी चल जा चल जाइयो ने वहाँ माउस के नहीं, भैया। के बहु हमर जान लऽ लेत बुझलियै ओकरा ये जे चलो, डॉक्टर बस लग चलो, चलते डॉक्टर तऽ लग अहाँके जे माउस में कहीं जरो मिला के खुआ दिया सही बात, ताहि दुआरे हम सही एतऽ बात। रहब पाहुन रहू ने यो ने मार यो ने मार नहि रहब हम। बाप रे बे ए मत एक नंबर के हवा गलत आदमी है सब हरा संग क्या सब कही सिखाइ के देत रहो आखिर भगा देलही ने नेमहनमा के तू जे चाली से भेलै ना त कथी करबै एकर सबके सेवा पानी करू आय दाइ छियै हम नौरी छियै तऽ के के करतै केकरा लग जेतै छह छह महीना नैहरा में रहै पाहुन के की करतब छै एक दिन आउ ना दोसर दिन जाउ ना कहे नहीं हे हाँ हाँ जना हमरा बेटी दमाद के तेरो का एनाहिते होता एनाहिते होता मंगला तू ही बा एका चढ़ेन छी हम एकरा तू ही कथी चढ़ेन छी कहियै? हम एकरा कथी कहियै हैं हम तऽ मारत मारत थेथर भर देख कते मोटायल छलै मारत मारत पचका देलियै ना लौटा देलियै बाप रे कुटुम के एना कहल जाए अरे कुटुम भगवान के समान होय छै चलि गेलै गोर लगाइयो नहि देलियै जाइ छै बाबू ओकरा रास्ता पर गाड़ी पकड़ा देबै गोर लगाइ